चलू तब अपना सब बनबै छियै आइ कटहलके अचार, जे बहुत ही आसान भए जेतै आब अहाँ सबके लिए कटहलके अचार बनाना। एकरा खातिर एतऽ जे छै से कटहलके लेलियै हन, लगभग 1 किलो कटहल छै आ पतला पतला स्लाइस की तरह काटि लेलियै। ई बातके स्पेशली ध्यान राखब कि मोटा नहि काटना छै, हम अपना सबके एहि तरहसँ पतला पतला काटना छै। हम एहिठिन बीजोके प्रयोग कए रहल छियै, ओकर ऊपरवला छिलका छीलके हटा देलियै लालवला आ तब प्रयोग कए रहल छियै। अहाँ चाही तऽ बीजके स्किपो करि सकै छियै। ओकर बाद जे छै से एतऽ 4 मिनटके लिए हम माइक्रोवेव करि रहल छियै ओवनमे। माइक्रोवेवके जगहपर एकरा पानिमे उबालि सकै छियै, लेकिन ध्यान राखब कि 30% पकै, पानिमे जे उबालबै तऽ 30% ओकरा सिझना चाही। ओकर बाद निकालिके अपना सब खूब कड़गर धूपमे दए कऽ सुखा देबै एक्स्ट्रा पानि, ताकि जे उबालैमे कटहल ऑब्जर्व करलकैए से एक्स्ट्रा पानि सूखि जाय। किया तऽ अचार छियै, पानि एको रत्ती जे ओहिमे बचि जेतै तऽ अचार फेर अपना सबके सड़ऽ लागतै, लम्बा समय तक नहि टिकतै। आब जे छै से अपना सबके कटहलमे नमक 1 टेबल स्पून, 1 चम्मच निमक आओर 1 चम्मच हरदि पाउडर दए कऽ आ तब जे छै से मिला देबै। आ खूब बढ़िआँसँ सानि बाँटि कऽ मिला कऽ अपना सब जे छै से एकरा धूपमे दए देबै। धूपमे लगभग 3 से 4 दिन तक एकरा अपना सबके राखऽ पड़तै। धूपमे दैके बाद ये देखियौ धूपमे दए देलियै आओर एकरा जे छै से झाँपि देबै। एहन बर्तनसँ झाँपबै जे ऊपरसँ किछो नहि पड़ै आओर गैसो बन्द नहि हुए, अपना सबके अचारो नहि खराब हुए। आब जे छै से तब तक एने मसाला तैयार कए लै छी। 4 दिन भए गेलै, 3 दिन भए गेलैए ओकरा धूपमे लए एलियै नीचाँ चौथा दिन आ ओहिमे मसाला मिलेबै। तऽ पैन गर्म भए गेलैए, एहिठिन 1 चम्मच अपना सब सौंफ, 1 चम्मच जीरा, साबुत जीरा, 1 चम्मच मेथी दाना, 1 चम्मच साबुत धनिया आ सुखलका मरचाइ 2टा दए कऽ एकरा जे छै से अपना सब रोस्ट करबै। लगभग 3 से 4 मिनट रोस्ट करबै। खाली एक रत्ती कलर चेंज होना चाही, सोंधा सोंधा खुशबू आना चाही, बस बेसी नहि भुजबै। इतना पर अपना सब गैसके बन्द कए देबै। अब ई गर्मे बर्तनमे अपना सब एहिमे दए देबै। आब पीलावला जे सरसों होइ छै, पीला सरसोंके प्रयोग करब ई अचारमे। पीलावला सरसों 2 चम्मच एहिठिन जे छै से दए देबै आओर एकरा जे छै से ठण्डा होइ लए छोड़ि देबै। सरसों दाना किया एहिमे देलियै? भुजलियै नहि, आगिपर भुजलियै नहि सरसों दानाके। आ एहिमे गर्मेमे किया देलियै कि ओहिमे अगर एको रत्ती मॉइस्चर हेतै, एको रत्ती पानि हेतै, सिमसल हेतै अपना सबके सरसों, तऽ सूखि जेतै एक रत्ती गर्मीमे। किया तऽ अचार छै, लम्बा समय तक अपना सबके राखना छै तऽ अचार खराब नहि होतै। अचारके मसालाके दरदरा मिक्सी ग्राइंडरमे पीस लेलियै। अहिना दरदरा राखब, बेसी नहि पीसब, ई बातके स्पेशली ध्यान राखब। आब एहिठिन साबुत काला जीरा 1 चम्मच आ हींग 1 टेबल स्पून, जे चम्मचसँ बाँकी सब देलियै ओहिसँ एक रत्ती छोटका चम्मचसँ हींग पाउडर आ मिर्ची पाउडर। मिर्ची अपन स्वादानुसार कम बेसी करि सकै छी। एहिठिन जे छै से आधा एहिमे जे छै से ओ कश्मीरी लाल मिर्च छै, आधा करू लागैवला मिरचाइ छै आ 2 चम्मच जे छै से काला नमक देलियै हन स्वाद खातिर। तऽ अपना सबके जे छै से ई सब मसाला दए कऽ खूब बढ़िआँसँ मिला देबै, निमक तिमक सब बढ़िआँसँ मिला देबै, एकसार करि देबै आ तब जे छै से अपना सब जे छै से अचारमे मिलेबै। आब अचार जे छै से हेबै देखू खूब बढ़िआँसँ जे छै से सिझ गेलै हन। कनिटा लगभग 10% बचल छै जे आओर मसाला सब मिलतै आ तब जे 3 दिन आओर धूप लागतै तऽ ओहिमे सिझ जेतै खूब बढ़िआँसँ। अखनियो जे छै से एतना पकल छै कि मसाला सब मिलेबै तऽ खा सकै छी। आ एकर बाद जे छै से अपना सब एहिमे हैया मसाला मिला देलियै आओर मसाला जे छै से मिला देबै, खूब बढ़िआँसँ सानि बाँटि देबै। एहिठिन जे छै से ई विनेगर छियै, 2 चम्मच अपना सब विनेगर देबै। व्हाइट वाला विनेगर, उजरका विनेगर जे होइ छै नॉर्मल, ओही 2 चम्मचके प्रयोग कए रहल छियै। खट्टाके रूपमे ओही प्रयोग करलियै, राति भरि फेर छोड़ि देलियै। आ बिहान भए कऽ जे छै से अपना सब एहिमे तेल देबै। तऽ तेलके गर्म करि लेलियै आओर ओहिमे 1 चम्मच, छोटका चम्मचसँ 1 चम्मच हींग दए कऽ तेल गरम कए लेलियै। गरमे तेलके जे छै से कनिटा ठण्डा भेलै तऽ अचारमे मिला देलियै। पूरा ठंडा नहि, कनिटा ठंडा पाके वाला नहि, कनिटा ठंडा भेलै तऽ मिला देलियै। देखियौ अपना सबके अचार बिल्कुल रेडी छै। आब बनि कऽ बढ़िआँ से तेल डालि कऽ मिला देबै और एकरा प्रयोग करि सकै छियै रोटी, पूरी, पराठा सब चीजके साथ एकरा जे छै से अपना सब आब प्रयोग करि सकै छी। कितना जल्दी बनि गेलै कटहरके अचार बनैमे, वैसे बहुत समय लगै छै ओकरा सिझैमे पकैमे, लेकिन ई मात्र 3 दिनके प्रोसेसमे अपना सबके अचार खाय लायक मिल गेलै। छै ने खुशीके बात? उम्मीद छै हमरा जे नीक लागत। कनियोटा यदि नीक लागत तऽ लाइक, कमेंट, शेयर जरूर करब। चैनलके सब्सक्राइब कए लेने हेबै, आ जँ नहि केने छी तऽ जरूर कए लेब। जे कए लेने छी हुनका बहुत बहुत धन्यवाद और हमर चैनलके देखैत रहब, एहिना प्रोत्साहित हमरा करैत रहब। फेर मिलब अगला वीडियोमे कुछ हटि के लागे। तब तक के लिए सब कोई खुश रहू, मस्त रहू, प्रसन्न रहू।